आ बढ़िआँसँ सजि लै छी आओर बढ़िआँसँ आ तब पेठिया चलि जेबै आ तब रङ्ग बिरङ्गके आओर मेकअपके सामान अनबै। ओनाही हमर पुतोहुके देह जरिते रहतै। देखऽ आब हम ठीक लगै छियै ने बढ़िआँ सजले कनि अङ्गनामे एलियै हन जे देखियै कतऽके मेकअपमे कम छै कि बेसी छै आओर बढ़िआँसँ करै छै। झलकत हमरो जबनिया यो राजा जैसे बलट के पनिया यो केनी देख लिया केनी आ जाओ। अब बढ़िआँ से जैसे सजै छी। मौगी तऽ धछियाके बेटी भिखमंगाके बेटी अपन कहूँ गेलै हन ओकर हम मोजर देबै। कहै छै हमर से अखनी जे छै से कमाइए राजपाट घर दुआर सारे चीज हमरा से पर छै आ मौगीके हम वैल्यू करबै। ए केहन केहन गेलै तऽ कहै छै ई मौगी धछिया भिखमंगाके बेटी अयलै हन निरसिया के हम रखबे भेल। बब कटवाती हूँ नैन लड़वाती हूँ बब कटवाती हूँ नैन लड़वाती हूँ दिलवा मचल गया है चैत में दौनी चल रहा है थ्रेसर से भूसा। हाँ नचले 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 बाप रे बाप। तोरा की होल छौ? तोरा के देह जरै छौ गे धोछिया के बेटी? गे धोछी गे हमरा करा देह जरत आ लेकिन ई जे एकदम से लौंडा नहीं तैयार भेली हमरा कतक सटा भलो अनबू। गे हम जे सजै छियै से अपना सिया पर कि तोरे पर? हम सिया के बहू छियै कि कोनो साप के बहू छियै से बोल। गे सिया के बहू कहै ना छै कहावत में कथी? जे बूढ़ भेल बरदा आ बछड़बे ना तो वहे छौ तोरा में। गे आँ? जे कम से कम उमर अखनो के तऽ ख्याल विचार हमर कर। से के उमर छै 55 आ अच्छा। दिल छै बहुत सारे बचपन। से नहीं कही जे तोरा से के उमर छौ 55 आ तू तब अभियो छी बचपन दूर धो छी। गे लाज लहाज नहीं होइ छौ, तोरा जब घर में उमर बेटी पुतोह रहतै तऽ ओकर साउस रहतै एहन। गे आँ? धोछिया तू देखली रहे ने उ सीरियल? कौन सीरियल? सासू एक दिन बहू थी। अच्छा देखली रहे ने सीरियल? हाँ गे। वएह वाला हम ये दुनिया में सीरियले छी। देखने छियै। मौगी सब नहीं कहावत कहै छै। कथी कहै छौ? जिस घर सासो है सिफलिया उस घर पुतहु के नहीं बास। ये बुढ़ारी में तो तू एहन छै आ जवानी में केहन है में? जवानी में? हाँ। ये जवानी में तो हम जेन्ने जाइए तेन्ने एकदम जे छै से बिजली गिरे आ आगे पीछे 4 गो छोरा एन्ने 5 गो छोरा एन्ने आ एन्ने एन्ने चारू बगल लाइन लागल रहै छलै मर्दावा छौरा सब। जे धोती। आ जुनगा तऽ जुनगा जे जकरा मुँह दाँत नहि झखरल पकल दाढ़ी मोछ ओहो बुढ़वा सब जे छै से दौड़ल ये लल मुनिया के सुनू ने एना एना के लाइन लगै छलै। तू कथी जे छै से कहि रहल छी? बाप रो हमरा बाप बहु पोता के आँख में अन्हर जाली धइने रहै जाइए लौंडिया लंग के हमरा दऽ गेली। आँय? गे। जे कम से कम नीक साउस रहैत रहता तऽ हमरा संस्कार मुँह सिखा सम्हारि देने के बात कर, लौंडिया नहि कहि सकै छी। तोरा हम देने छियौ झोपड़ी वाला घर आ हमर से छै बाबरी वाला आ कोठा वाला घर में हम रहबै ललमुनिया। अच्छा तऽ गे ये जब तुम्हार सास भा का 19 हाथ के छी हट हमरा तोहर ले- ले- पुतहु ले- छियौ। हमरा 20 हमर हाथ सखी बहन पास की हिम्मत छौ जे तू हमरा धोतिया छेड़ हमरा देलही गे? पेठिया जाय के लेट हाँ? होइया, हमर बहिन तोरा पास तोरा सखी। पेठिया हम दौड़ा देबो और एक गो कान खोल के तू सुन ले। कथी गे? कहै छै कि कथी? बड़ दुख देला सासु जवानी में आ तोरा बलवा सधैबा बुढ़ारी में। जे ज्यादा अखन बदमाश तू है। छड़क लेली पुतहु गे। छै तऽ पुतहु ना इएह लाठी से बढ़िया से हड्डी के मर्रा तोड़ देबो। ये तऽ तू तोड़ देबो बढ़िया से। तू तोड़ देबी तऽ तोड़। तोरा हम गे धोछिया के बेटी तोरा हम छोड़े वाली छियौ गे। तोरा हम छोड़े वाला छियौ। तोरा छोड़े गे। छोड़े वाला छियौ गे। तोरा छोड़े गे। तोरा हम छोड़े वाला छियौ गे। तोरा हम तोरा हम छोड़े जा वाला जा हे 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 देखी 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 गई बाप रे बाप तोरा छठ घड़ी दिन रात दुनू में लड़ाइए होइत रहै रे चकठवा डनपिटा टटीवा ये तो अपना बहू के वाली कपार वाली पर रखले वाली छी गे रे। सारा धोआ वाली गे। देख कथी ला दुनू के पटरी खाइत रहै से के बच्ची से के हाँ? जानी देख बच्चा त जकर बाप एकटा जे छै से बैठे ला चटाई में पिए ला लोटा ने आ कथी दलखन भीख मंगा के जते बेटी बढ़ तोरा रहल छौ। बाप कोनो कर्जा खैले गे कथी ला दुनू तोरा बाप के कर्जा खैले बाप रे गे शांत रह ना। हाँ? कथी ला लड़ाई करैत अरे छी गे? तोहर बाप तऽ जानै छी जे शौखिनदार छै तऽ हमरा ऐसन फैशन करै ला सबटा आनि दै छै। तऽ ऐसन फैशन करै छै तऽ तोरा बाऊ के कथी ला माइल फटै छौ? किया ने फटतै? शांत रह ना। हमरा एगो असरा पटल तला खला ठुकल छौ। हाँ? आँय? आ गे। बुढ़ा बुढ़ा लाल लिपस्टिक हाँ लगेने। गे, छारे छोड़बा तू जे चोरा के आनै छी जब हम दुनू प्राणी सुति रहै छियै तब जे आनै छी की कहाँ पन्नी में बंद कऽ कऽ से एको बेर कहै छी जे माय बाप हमर कतऽ छै? किया कहतौ? हाँ? गे धोती किया कहतौ गे? किया तोहर कहतौ? बुढ़बा मुनसा जे पतौरा आनि कऽ दै छौ तोरा लगमे कऽ तऽ हम जाइ छियै हुलकी मारै लए। रे हम छोड़बा, जाइ छियै हुलकी बहू के मारै लए। सम्हारि ले, नहि तऽ 13 नतीजा हम बिता देबै नहीं, घर नहीं। में। गे तोरा 14 नतीजा बिता देबौ, हमरा से अपन अंग उठेबी तऽ। आंग रखै 14 छी। नतीजा गए बिता सहिए ना कहियो कि बूढ़ भऽ गेलियै एते मेकअप करै छी तऽ नीक लगै हौ। ना अरे कहियो। अरे गाँव घर में हम लोग चले छी तऽ लोग सब की कहे कि मंगला के मैं लौंडा नहीं तऽ लगे है, मंगला के मैं एकदम नटुआ नहीं तऽ लगे है, तऽ ई नीक लगे है रे हमरा नहि टुनकी दूसै बा है। त से बात बाप के कही ने रे। जी हमरा चले ने दै है, दूर छी दूर छी करे कि केहन तोर में हौ से ने जे। रे टुनकी बा तोरा नहीं चल दै छौ त से कहबी ने बाप के जे हो बाबू हमरा समाज लोग नहीं चलै छै, मैं के ऐसन फैशन मेकअप कम कर एक बात बता, तू बुढ़बक छी जे बाप के कहबे, तू नहीं समझै छी ही हैं? तू कम रहबी बुढ़िया मगी तब ना बुढ़वा मुनसा के दावन पड़तै हैं जे हमरा नहीं दै छै लिपस्टिक आनि कऽ, हमरा की की नहीं कह दै छै? देलियौ हम छोड़बा करै छी। बहू के कही मुंह संभाल ले, नहीं त हम तेरा नतीजा हम बिता देबै। की अरे समझै की छी करबै? तू की करबै? की बुझा तू की करबै? के तोरा की करबै गे? बढ़िया से बाप तोड़ रे देबौ, बाप। घर सब निकाल देबौ, तोड़ देबौ। कह देलौ घर से निकाल देबौ, गए। हमरा निकाल सुन, हैं? जे सुन। पक्का वाला घर छोड़ देलियौ से बुझै छी। छोड़ पक्का दही, वाला? छोड़ दही, बुरारी में जते लेपा मुनी करते मेकअप करते करे दही, खूब चिकनी हटो। में मुंह में लसते। चल चल रे जाइ छै बुढ़वा के बात कहे ले, अगर नहीं तो सुधर ले कहिबो। त कहबे कि अलग होके रहे ला, घर खाली करते। चल कह देलियौ मर्दावा, ई जे लोल लिपस्टिक लगे तो बूढ़ा बुढ़ा ये के ऐसा जरैत फैशन रहै करतौ त तू मर्दावा बर्दाश्त करबी, लेकिन हम नहीं करे बानी। चाय फरिया लेबै अच्छा, नीक ठीक है, से। बात तोरा खत्म। से फरिया लेबो, देखी। फरिया छोड़ लेबो दी, छोड़ जाय। दी। हम जाइ छै बुढ़वा के कहे। चल। हां धो छी। आइ तऽ बुढ़िया एकदम खुश भऽ जेतै, एखनो जे मेकअप करै छै ने। बाबू हँ तोरे हम खोजे ला जाइ छलियै। हमरा खोजै ला? तू घर में की करबा, दुनू गोटा मिल के नहीं करबा से तू हमरा कह। की करबै? हे की भेलो है तोरा? की भेलै हन? बुढ़िया जे बुढ़ारी में होते मेकअप करे है, फैशन ऐसन करे है, नीक लगे है, शोभा दै है, नटुआ नहीं तो बनि ठन के तैयार भऽ जाइ, एक एक इंची लेपा चढ़ा ले है चिकनी माटी के तरह हैं, से नीक लगे है तोरा बुढ़ारी में तोरा दुनू के? अरे जाबे बहु नहीं छलौ यार ताबे तऽ ई सब बात नहीं पूछै छला हैं, तोहर में आइ सँ लिपस्टिक आ फैशन करै छै हैं? तऽ पहिले जवानी में करै छलै तऽ छजै छलै, लेकिन आब बूढ़ भेलै, आब तऽ कम से कम कम करतै फैशन हैं? अरे तो बूढ़ भेलै तऽ दूर गेलै रौ हैं? आ तो आनि कऽ दै छी? हे देखी एखनो लऽ जाइ छी ओकरा ला सबटा मेकअपे के सामान सब छै। हाँ आ देख ले बाप सँ गप करैत एहन तोरा लाज नहि होइ छौ रौ? लाज आँय? नहीं, हमरा सब दूसै हंसै है, रोड पर चलै छी तऽ सब हमरा कहै कि देखी मंगला के मैं बूढ़ भेल जे नटुआ नहीं तऽ बनि छल के तैयार भेल है। अरे बौआ दुनिया अहिना जरतै, जरत अहिना। हम कुछो नहीं जानै छियै, ओकरा कहि दह मेकअप कम करे ला, ई सब कम करे ला। तू जे ई में लऽ के जाइ छ मेकअप के सामान, हाँ। सोच ला अगर आई के बाद मेकअप केलका तऽ सोच हमरा से बुरा कोई नहीं होता। रे पागल नहीं बा बुझली ना, तोहर कमाई पर हम अपना कनिया के नहीं दै छियै, हम तू कमा अपने के कमाई पर दै छ ना, हाँ। तऽ हमरा ई सब नहीं देखे के नीक लगे है, हमरा शोभा ई सब नहीं दऽ रहल है। नहीं दै छौ ना, ना। तऽ हमहूँ कहि दै छियौ ओ अछरी पर जेतै ने चचरी पर, हाँ। तहू दिन ओकरा सोलहो श्रृंगार कऽ कऽ आ तखन हम जरबै ला लऽ जेबै, हाँ। आ तबे ओहिना हीरोइन बनल रहतै, जे करऽ के हेतौ अच्छा, करे। ठीक है जा। हाँ। तोरा बतबै छियै रुक। आ कतऽ छियै हमर जान पारी प्यान प्यारी, कतऽ छियै हमर सुगा हमर नुनू? की एलहुँ? हाँ। अहाँके कतेक दिन अगे माय गे, हमरा कथी ला लाठी से मारब ये? अहाँके मारब नहि, हाँ। अहाँके कतेक दिन कहलहुँ जे बूढ़ के देह भेल ई अहाँके जे छै से एते पातल कतौ पिछड़ि जायत। ए खबरदार हमरा जे अखन बूढ़ कहो, ये एकटा बात कहू हे? की बोलू ने। अहाँ जहिया से मेकअप करनाइ शुरू केलियै ना, हाँ। हमरा तऽ भीतर से एकदम जवानी आबि गेल, बुझलियै ना? जाउ अहाँके देन छै ने, अहाँ जेना जेना कहलियै जवानीमे अहाँ मेकअपे ने आनै छलियै तऽ आब कहलियै कि जब जहियासँ बेटाके बियाह भेलै तऽ पुतोहके देखलियै रंग बिरंगके मेकअप, तऽ अहाँ कहलियै ये ललमुनिया हाँ। अहाँ मेकअप टेकअप करू, जेकि हम कनियाके मायके समधिनीके देख कऽ एलियै हँ, तऽ ओहि दिनसँ अहाँ ला कऽ दै छियै तऽ हम करै छी, हमरा करैमे की लगतै? खूब करू ना, देखियौ एहिमे जते मेकअप के सामान कहने छलियै। हाँ। अहाँ हेमा मालिनी होम बनि जेबै, धर बनि जेबै, हाँ। बुझलियै? यौ, कते नीक अहाँ छियै, कहै छियै भगवान एहन दुल्हा सबके दिहैत। ई सब चीज लगा कऽ हाँ। गहना जेवर पहिर लेकिन कऽ। सबसँ नीक ई गजरा सब जे आनलियै हन हमरा हाँ। लए, लेकिन गजरा नहि रहै, आब हमरा बड्ड नीक बाप पूरा रे लगै। बाप। प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जहां, हाँ। आ तू मुमताज है मेरे ख्वाबों की, मैं तेरा शाह जहां ओ हाँ चेहरा बाप रे कमल बा। गए मगिया, अब अपना सब यहाँ से बोरिया बिस्तर हटा। अब वहाँ थिएटर के जगह लोग स्टेज पर थिएटर करे छै, सब घर में बूढ़ा बुढ़िया थिएटर चालू कर देलको। आब देखियौ लियै ने, आँय? बेटा के ई शिक्षा, माय बाप के एहन बात कहते ठेठर वाली। नहीं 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 नहीं, मैं के शिक्षा एक नंबर, मैं के शिक्षा एक नंबर। जे प्यार हमारा अमर रहेगा आ देखेगा गाँव जवार से बरनी। गे कोनो कुकुरुम करै छै जे लोक लोक तऽ देख कऽ नीके कहै छै। गए ई सब हाँ। शोभा दै हो। हाँ। प्यार हमारा हम दुनू प्राणी करबै त अच्छा जतै। आ हमर चलि गेलै चूल्हा भार में। ए नहीं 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 नहीं, अधन में चढ़ा के ओकरा हाँ। खिलबैत रह। तू दुनू एते जरै किया छी? जरबै किया ने? हैं? हाँ? हमरे दुनू प्रेम के निशानी तो छै, बुझली ना? हाँ हाँ रहे दहा। हाँ। तू निकला घर से, आब ई नौटंकी तमाशा हमरा घर में नहीं चले वाला है। जाके कहीं स्टेज गाड़ ला मंच हाँ। आ दुनू बूढ़ा बुढ़िया डांस करिया, अल्लाह रुदर के नाच करिया। निकला घर से। गे जा निकला गे घर। जा। अरे, चल, अरे, छोड़ बा। रुको ना, रुको ना, रुको ना, रुको ना। ई सब हमरा नहीं निकलबे गे, है गे, ऑर्केस्ट्रा गे, पार्टी, ई अरे लौंडा नाच। छोरा, आइ तोरा जे छै से एते गो से एते गो छोड़ पोस ना तू। पाल के रखलियौ। ए, आ से जे बहु होइलो से बहु छियौ कि मैं छियौ? छोड़ ना, आ छोड़ से ना। तू ओकर बात सुन के तू हमरा दुनू प्राणी के घर से निकालै छी। एक मिनट, एक मिनट, हमर बात सुन लिअ। अरे मनसा, गाँव में तो नाक टिक कटबैते छौ तोहर में, आ बाहर भेज के न और नाक टिक कटा ली, इज्जत प्रतिष्ठा अथी कऽ ले। छोड़ि दे बुढ़बा बुढ़िया के अंगने में, ओ ऑर्केस्ट्रा खोलाउ आ या थिएटर मोटर लगबू। चल चल अपना सबके कतौ कतौ की छोड़ दै छै घर दुआर। हाँ। एकरे सबके रह दै छै, दुनू अपन डांस करते एक दूसरे के शकल देखते हम सब जाय। चल। ठीक है रह, तू ही दुनू प्राणी रह, हीरो रहबे हेमा कर। मालिनी आ हाँ, रहबे कथी कर। धर्मेंद्र। रहबे करबै। हेमा मालिनी धर्मेंद्र रह। हाँ, रहबे हम नहीं, सब घर द्वार छोड़ के जाइ छियै, रहिया फैल छियै। खसुआ तहिने आँय? की आ बेटा पुतोह चलि जेतौ घर से बाहर आ बुढ़वा बुढ़िया रहबी तू जे छै से फाल उड़बैत घर में, लोक समाज लोक समाज जिया सब देतौ? देख सब लोक किया? आँय? चल, ई नहि भऽ सकै छै। रे बौआ, रे मंगला, आ रोकियो ने, रोकियो। कनिया कनिया सुना ना, आ सुना ना कनिया कनिया सुना ना। चल चल आब रहबे नहि करबै हम बौआ घर में। ने सुन। आ की चाहै छी सुनबै तो हम? सब? तू की कहि रहल छी तेनाही कहबी तेनाही। बौआ बहुत कठिन से लोग के बाल बच्चा के पोसे पालै छै और घर लगबै छै, लेकिन तू जाय घर छोड़ के चलि जेबही, समाज लोग हमरा दुनू प्राणी के जिया देत नहि जिया देत। तऽ जेनाही तू बच्चा कहबी तेनाही हम बाबू करबो। कनिया अहाँ की कहै छी? जब अहाँ समझै छियै जे घरमे बेटी पुतोहु आबै छै तऽ हर साउस मायके ना अपना कायदामे रहैके चाही। आइ अहाँ जेना जेना करबै हमहूँ तऽ ओहिना सिखबै ने। जे आइ हमर साउस आइ VIP बनि कऽ छै तऽ हमहूँ VIP बनबै काल्हिके दिन। आँय करबै कि नहि करबै? आ जेने हम करबै तेने हमर बेटा कोई भी चीज जे है उम्रे पर शोभा दै है। बूढ़ में जे लेपा पोती मेकअप कर लेबी तऽ शोभा देतौ? अभी तो तू एकटा माथा में तेल कऽ ली तऽ बस, भरि मांग सिंदूर कर तऽ बस, उहे काफी है। माय हम जानै छियै, हम जानै छियै जवानीमे औरतके सुख नहि मिलै छै। कभी सासके दुख, कभी ननदके दुख, कभी सैयाके दुख, कभी दर दियादके दुख। ओ दुखे झेलैत झेलैत ने ओकर बाल बच्चा नमहर भऽ जाइ छै, आ जब बाल बच्चा कमाए खटाए लागै छै, ओकर सुखक दिन आबै छै तऽ बेटी पुतोह घरमे चलि आबै छै। हम मानली अहाँके बात, अहाँ जिंदगी भरि दुख कटलियै आ बुढ़ारीमे आबि कऽ सुख करै छी, लेकिन ई सब शोभा नहि दैए। जेहन उमर यऽ ओहि उमरके हिसाबसँ अहाँ हर चीज करू, किएकि हम अहाँ एक गाँवसँ बिलोंग करै छी, कोइ टाउनमे नहि रहै छियै जे टाउनमे साउस आ पुतोहुओ सब हीरोइने रहै छै। गाँवमे समाजमे हमरा अहाँके लेल ई सब खराब चीज छै। कनिया अहाँ कहलियै तऽ आब हमर दिमाग जे छै खुलि गेल। अहाँके ससुर नहि, ससुरके बातमे आबि कऽ हम एहन मेकअप टेकअपमे लागि गेलहुँ। लिअ सारे मेकअपके सामान आओर अहाँ करू, आओर अहाँ जेनाही रहबै तेनाही हम जे छै से हम रहबै, जे कहबै से। कनिया एना अहाँ जे छै नहि करबै, घरके बात घरेमे रखू, बौआ बाहर आइ नहि सब जे जेबाक छै छै। ने हमहूँ कान पकड़ै छियौ, आ जहिना तोहर माय रहतो हम तहिना कहबै रहै लए। ई नहि कहै छी हाँ। अहाँके मेकअप नहि करै, लेकिन घर छोड़ि कऽ नहि जो। कि जब तक सुहागन छियै तऽ सिन्दूर आ एगो बिन्दी अहाँके लगबे टा करतै। आँय काजर आँखिमे करि लिअ, लेकिन ई जे एते मुँह चौभारि लै छी अहाँ, ई सब शोभा नहि दैए। चौभारैके छै की कनिया। जरूरी छै? जे कहबै ठीक छै से। बा, घर जो, घर जो, घर जो। चल। ए सुनू, एम्हर सुनू। हाँ। चलू कनिया। ठीक छै माय। कहि दै छियनि, देख लेलियै सब्सक्राइबर बाबू सब जे केहन केहन जे छै से हमरा घरके लीला भेलै। सहिए हमर पुतहु कहलखिन आओर बेटा हमर कहलकै जे हर चीज कोनो चीज समयेसँ नीक लागै छै। अगर समयसँ फालतू जे छै से करबै तऽ ओ अनफिट लागै छै आओर लोक समाजके नजरमे जे छै से गिर जाइ छै। तऽ जे गलती एखन हम करै छलियै जे आइ एहि विरोधसँ हमर बेटा पुतहु घर छोड़ि कऽ बाहर जा रहल छलै, बेघरसँ बेघर होइ छलै, एहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। आ हमरा जेना सन हम जे सुधरि गेलियै तेना अहूँ सब हँ सुधरि हँ जायब। आ हमरा सन जे बूढ़ पुरान छी, देखियौ शौक तऽ लोकके बड़ होइ छै, हँ, लेकिन एहन हमरा सन सन बूढ़ पुरान जे लोक छी तिनका हम कहऽ चाहै छी, हँ, एहन कोनो घरमे काज नहि करू जे बेटा आ पुतोहुके समाज लग जे छै मूड़ी नीच भऽ जाय, लोक हँसै। कहि दहुन दर्शक। और इतना ही नहीं साथी, हमर वीडियो अगर नीक लागत तऽ हमर चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। साथ ही कमेंट केना नहीं भूलबै। बाय बाय।